नमस्कार। उम्मीद करै छी अहाँ सब स्वस्थ छी। हम स्वस्थ नहि छी। अमूमन हमसब जखन हम वीडियो डालै छी तऽ गीतसँ रिलेटेड या अपन जे जे सङ्गीतसँ रिलेटेड हम डालै छी। आइ जे छै से हम किछु अलग जे छै से हम एकटा किछु बातचीत करऽ चाहै छी अहाँ सबसँ आओर अपन एक्सपीरियंस शेयर करऽ चाहै छी। हालाँकि सबके ई बात बुझल छै, लेकिन जे हम आइ 5-7 दिनसँ फील कऽ रहल छी, एकदम जे छै से हालत हमर खराब चलि रहल अछि, जाहि दुआरे हम एक्टिव सेहो कम चलि रहल छी एखन इंस्टाग्राम फेसबुक वगैरह पर। हम आइ ई बतबै लए एलहुँ हेँ जे आइ काल्हिके जे लाइफ स्टाइल छै, आइ काल्हिके जे डेली लाइफ स्टाइल भऽ गेल छै इंसानके, जाहिमे इंसान जे छै से बाहरके चीज पर बेसी रिलाइ करै छै, बाहरके खेनाइ, बाहर घुमनाइ, आओर कहीं ने कहीं कखनो काल मजबूरी भऽ जाइ छै। जेना हमही सब शूटिंग पर जाइ छियै, बाहर जाइ छियै, बाहर खाय पड़ै छै। पिछला 7 दिनसँ हम बीमार चलि रहल छी आओर एहिके कारण सिर्फ आओर सिर्फ एकटा चीज छै, बाहरके खेनाइ, जंक फूड्स जे अपना सब खाइ छियै। हालाँकि जे भी अहाँ सब खाइ छियै, अहाँ सबके नहि कहि रहल छी, हमहूँ सब खाइ छियै आओर हम अपन बस एक्सपीरियंस शेयर कऽ रहल छी जे अहाँ सब जे भी देखबै एहि वीडियोके या जे भी हमरा देखै छी, अहूँ सब तक ई इन्फॉर्मेशन जाय। अहाँ पेरेंट्स छी या बच्चा छी, जे भी छी, जे भी एहि वीडियोके देख रहल छी, बाहरके जे हम ऐसे 5-6 दिन पहिले हम बाहर गेल रहियै शूटिंगके लेल आओर स्टूडियो वर्कके लेल एक्चुअली गेल रहियै। आओर ओहिमे अपन मजबूरी भऽ जाइ छै जे घरसँ आब हर दिन लंच पॉसिबल नहि होइ छै आओर खेनाइ जे छै से बाहर किछु ने किछु खाय पड़ै छै। तऽ हम स्टॉल पर, मेट्रोके आसपास एकटा स्टॉल रहै छै, अहाँ सब बहुत देखैत हेबै, जाहिपर समोसा, कचौड़ी वगैरह वगैरह सब रहै छै। आओर जे हम ओहि दिन बहुत भूख लागल रहै हमरा आओर हम ओहि स्टॉल पर से 2टा समोसा आओर भरि भरिके चटनी, जे अपना सब हरियरका ललका चटनी रहै छै, से हम ओहि दिन खेलियै। आओर ओहिसँ 2 दिन पहिले हम यूट्यूब पर वीडियो देखने रहियै जे ओ जे चटनी खाइ छी अपने सब या जे भी ओ खा रहल छी अपने सब, तेल जे छै से कई दिनके रहै छै, हुनकर सबके जे बेचै छथिन कारी भऽ गेल रहै छै ओ तेल। आओर जे चटनी ओ रहै छै ओहिमे जे छै से तरह तरहके जे छै से रिसर्चमे अपने सब देखै छियै जे बैक्टीरिया वायरस सब रहै छै। आओर ओहिमे हम 2 दिन पहिलैए देखने रहियै जे ओहिमे सेल्मोनेला बैक्टीरिया रहै छै ओहि चटनीमे। आओर ओहि चटनीके हम खेलाके बाद, समोसा खेलाके बाद हमरा पेटमे दर्द ओही दिनसँ, मतलब खेलाके 1 घंटा बाद हमरा शुरू भऽ गेल। आओर एकटा गलती आओर केलियै जे हम खेलाके बाद इमीडिएट चाय पी लेलियै। कखनो ध्यान राखी जे खेनाइ खेलाके बाद, बूढ़ बुजुर्ग सही कहै छलखिन, माँ पप्पा सही कहै छथिन जे चाय कम पीबाक चाही, खेनाइ खेलाके बाद चाय नहि पीबाक चाही। आओर इमीडिएट हम चाय पीलियै आओर 1 घंटाके बाद जे हमरा पेटमे दर्द शुरू भेल, ओहि दिनसँ लऽ कऽ आइ तक हम दर्दमे छी पछिला 5-7 दिनसँ। आओर हमरा जे छै से अल्ट्रासाउंड वगैरह वगैरह टेस्ट वगैरह भेलै आओर अगेन रिपोर्टमे की एलै, सल्मोनेला टाइफी, मतलब टाइफॉइड अपना सब कहै छै। अगेन वएह जे चटनी हमरा मोन पड़ि रहल अछि। तऽ अपना सब अवॉइड नहि कऽ सकै छियै, किएक तऽ अपने सब जाइ छियै बाहर, घुमै फिरै छियै, लाइफ एन्जॉय केनाइ थोड़ी छोड़ि देबै, लेकिन कोशिश करी जे अपने सब कमसँ कम बाहरके खेनाइ खाइ। आओर खास कऽ कऽ जे हम देखै छियै बाहरमे गोलगप्पा आओर ई सब जे बिकाइत रहै छै, हमर बालकनीमे अगर हम एकटा प्लेट आधा घंटाके लेल राखि दै छियै या कोनो सामान या कपड़ा, तऽ ओहिपर एतेक धूल जमि जाइ छै। तऽ दिल्लीमे अहाँ सब इमेजिन करियौ जे जे रोड साइड स्पेशली जे मतलब ओपन कॉर्नर होइ छै, फूड कॉर्नर होइ छै, जे ठेला पर लगबै छथिन ओसब, हालाँकि हुनकर काज छियनि बेचनाइ, हुनकर सबके जे छै से ओ रोजी रोटी छियनि, लेकिन अहूँ सबके अपन हेल्थके ध्यान रखबाक चाही जे अहाँ की खा रहल छियै। एकटा हमरा आब जखन भी हम बाहर निकलै छियै या देख रहल छियै, 2 दिनसँ हम चेकअप लए जा रहल छी, देखै छियै तऽ हमरा ओ अक्षय कुमारके एकटा एड अबै छै, ओ कहै छथिन देख ध्यान से देख, मौत लिखी है इस पर। तऽ हमरा जखन जखन हम बाहर जाइ छियै हम जखन भी देखै छियै ठेला सब पर तऽ हमरा वएह चीज याद आबि जाइए। आओर पिछला 7 दिनसँ बहुत हालत खराब है आओर हम दलिया ओट्स खा खा के 7 दिनसँ हम सुबह शाम खा रहल छी, एखनो खाइ लए बैसल छी। आओर दवाइ पर दवाइ, रिपोर्ट पर देखियौ ओतऽ राखल छै, रिपोर्ट पर रिपोर्ट आओर ब्लड टेस्ट वगैरह करवा रहल छी। आओर पूरा इन्फेक्शन भऽ गेल अछि अन्दरमे, इवन सङ्गे सङ्गे जे छै से कफ सर्दी सेहो भऽ गेल अछि। तऽ बाहरके खेनाइ बेसीसँ बेसी अहाँसभ कोशिश करियौ, बेसीसँ बेसी कोशिश करियौ जे नहि खाइ। आओर दोसर चीज, अगर खाइ, साइंटिफिकली एहिमे लॉजिक छै एकटा जे पेटमे जखन किछु अपना सब खाइ छियै तऽ पेटमे एसिड होइ छै, हाइड्रोक्लोरिक एसिड कहै छै अपना सब, जे ओहि बैक्टीरियाके मारि दै छै। लेकिन कखनो काल अपने सब एतेक खा लै छियै, बेसी खा लै छियै जे ओ बैक्टीरियाके जे संख्या होइ छै से बहुत भऽ जाइ छै पेटमे, आओर एसिड ओकरा मतलब शरीर ओकरा मारि नहि पाबै छै। आओर वएह आइ 7 दिनसँ हमरा वएह जे बचलाहा खोचलाहा सब छै से परेशान कऽ रहल अछि। तऽ बस अपन एक्सपीरियंस शेयर करय चाहै छलहुँ अहाँ सबसँ। तऽ प्लीज अहाँ सब अपन सेहतके ध्यान राखू आओर बाहरके खेनाइ प्लीज अवॉइड करू। ई मोमोज, चाउमीन, बर्गर ई सब बिल्कुल बढ़िआँ नहि छै। अहाँ सबके बनेबाक अइ तऽ घरमे बना लिअ। हालाँकि अपने सब बहुत चीज जे खा रहल छियै घरोमे, ओहिमे पेस्टिसाइड बहुत तरहक बात छै जे अपना सब नहि बचि सकै छी, लेकिन बाहरके खेनाइ जे प्रदूषित छै ओहिसँ जरूर बचि सकै छी। आओर घरमे फ्रेश बनाके वएह चीज मोमोज, चाउमीन, आइ काल्हि यूट्यूबपर आबि गेल छै सब किछु, तऽ अपने सब देख कऽ बना कऽ जे छै से खा सकै छी। आओर बस इएह कहबाक छलै, ध्यान राखू अहाँ सब गोटे आओर बहुत जल्दी जे छै से भगवानके कृपासँ स्वस्थ भऽ जेबै आओर बहुत जल्दी फेर एक्टिव हेबै।